केहन मौगी हमर जे कठौत धोबे। दिवाली के टाइम में यदि अपने एक मन करिया मर्दावा के काम करवावे हे, की करू गो? समाज के लोग सब फैसला तोहरे सबके हाथ में छै, और यो फैसला। वही चौके हम भैयो के घर वाली है एक नंबर के, अका से कठौती बर्तन भरा सब मजबे है। चोरी के है भाव बढ़ गेल। हमरा से बेसन सनबै हवे लक्ष्मी पूजा में बुनिया छनबै के तऽ ई सना गेलै। जाइ छी भौजी के कह छानि दियौ बुनिया। तीन भाई छियै, मतलब तीनू भाई के काम करबैते, अपन घर वाला के करबैते तऽ करबैते। हम दुनू भाई आब तऽ नहि करबी कोनो काम। जाइ छी भौजी के कह, कहबै लिए छानू, आब हम सानि लेली। से हम भैया करा करा मरि देलकै भाई, सब चीज मिला देलकै दुनिया के सामान सब। आब भौजी कतऽ रहि गेलै? कराहो धीप गेलै। कराहो धीप गेलै। जाय भौजी बाजार से अभी तक नहि एलै, जनकपुर गेलियै से। आब बैठे सब भाई रे ला। ओ भैया ओ भऽ गेली हो, बेसन अथी भऽ गेलै। तो आब ओते आटो नहीं फूकेला। कोन जरना लगायल छै? दूगो लाबो नहीं ऐसे जरना, एगो जरना ले तो कथी तुरंते जड़ जेता। कराहो धीप गेलो, धीप गेलो। लाबो पहिले पानी लाबो, पानी। पानी लाबो। पानी। ओ वही के हम मौगी कतऽ चलि गेल हे? हम ये तीनू भाई परेशान छी बुनिया छिनते छिनते। हम मौगी बहन तोरा कुछ मत करी। देखे छियै गांव के लोग सब, समाज सब आई गए कि मुझे पाती पाती है तेवर देवी आई हम एक कोई के लाज बिजली। भौजी सब तो बढ़िया आरो अपने आराम करे के। तोरा पड़बे करती ने। भौजी सब बढ़िया खाना है अपने सबके। की करबी? बैठ जाए एक एक जेते। वीडियो लग रहल है। की कहिए, मौगी एते त आइ हम पाती पाती बिना तोड़ने छोड़बी नहीं मौगी के। आई हां जब भी आवे एक एक वो सब पकड़िए नहीं खाली। हमहूँ मारब, हमहूँ तो मारब आइ। हां। आइ बढ़िया नहीं। परेशान छियै ने। हाथ में पाइ गेल ग कढ़ा में। आइ आबत है मौगी का एस मत करवाओ छै एकरा हम। रे घरे कोई नहीं छै रे? पूरी पकी मार जूता से तोरा से सोच करू। भोरे से परेशान भेल छी सामान किने किने तोरा सबके। कथी करू, कुछ समझ नहीं। रे घरे कोई नहीं छै रे छरा सब? एमहर आता। आबै छै। अरे भाई और भर के करती कोई हो कि नहीं होय से कह सकना। तोरा सबके भोरे से वाह वाह, की भेलै, की भेलै, की भेलै? भेलै तोरा सबके जे भोरे से जे कहने कि उ सब एने ई सब जे लागल हो। हाँ। साफ कर। कि हम ही साफ पूजे करे? के दिन में तोरा सबके मार खा लगे। ए एगो आ कोई आता रे। ई साफ हमरा के? करे के है भौजी के। अपना भौजी। चलिया जाओ ससुराल, हमरा तू कथी कहै छ? चुपचाप जते गोरा के हो सब साफ कर। बढ़िया, हम जाइ छी सामान सब लगाबऽ, एगोरा के भेजै छी ककरो। हाँ तऽ जा। देबे करबै कि भोर से ई गुंह जे लागल होइए खैया होइए हम। हाँ तऽ हम ही हक दिलियो। के हकतै? हक। भैंसी हकतै? तो सब भोर से कथी करै छै? भोर से कथी कथी वो तऽ खाइ छियै। खाइ छै? हक वही हक, वही पेट खोल के हगे। हाँ। हाँ हाँ करै छै। की जाइ छी कोनो डीजे वाला लता सामान सब लऽ लेबै घरा में। लक्ष्मी पूजा होबे करै, लक्ष्मी पूजा होइ आ केना घरा में भेटी कि नहि भेटी छै देखिए। हमरा तऽ जाइते छियै जेना तऽ आइ लक्ष्मी पूजा के दिन सब लोग आइ खाली नहिए होतै। ए लऽ लेबै से 1.5 रुपया लै, 1 लाख लगै छै। डीजे वाला गेल स्कूल में, जाइ छी 1.5 रुपया लगे। ओ लक्ष्मी पूजा के दिन तऽ लक्ष्मी के दिन है तऽ की करबै? दुकान वाला के ओ भाई, दुकान पर नहीं था कोई? ओ घर दुकान में नहीं था कोई? कहलू भाई तोरा ला उ अथी सजावट के सामान सब हो कनी सबके। ताई लक्ष्मी पूजा हबे कर देबो, अथी सब दीता। तोरा ला बहुते सामान सब हो। आर मान रहबे करे जे सही रुपया लेबो भरा एगो तोरण दऽ तू देबो। गाड़ी पे बैठ के भाषण देबो के नीचा उतरबो? देखो कनी तेल खत्म होइल के आ स्टैंड लगबो ना गाड़ी के, गाड़ी के स्टैंड लगबो। स्टैंड ना टूटल है। देखो देखो, गाड़ी केना देखो, केना केना अरे कोन स्टैंड के है जो मेन स्टैंड लगा ली छी। अभी सब लिए के बोलो। केना देबो से बात करो ना हमरा लगी। केना देबो से? सही रुपया केना केना है रे? ये है। ना ना जे लौदा जे मन जे जे ना तोरा जे इच्छा तो काज को पैसा देबो भितर में, तोरा जे उचित हो से सामान लिखला, हम कभी राखला हमरा उ सामान दा। हमरा कथी घरे कथी ओने सुनसान है बच्चा, भोरे से नि घर अंगना कथु नहीं साफ करे। कहीं चले गेला ना दही ना। बोलो के आदमी भके कनी सुहलियत कर न भाई। ना ला ना ला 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 कनी गाड़ी बताई दे, खाई पिया लागी दे उठवा। ला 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 फिर क्या होती है दे, कनी बना दे। हां जी टेंशन ले पैसा ले, गेहूं सही में धो ले, आ बाद में हिसाब से करे। कनी लधा दे हमरा गाड़ी के, बड़ भारी छै। खबर खबर तिला हम घरे बड़ी खान से हमरा है। केना केना सब भेल आई हो। गाड़ी में तो लगी केना कह दियो कनी धरो हमरा बढ़िया से। गाड़ी में तेलो खत्म हो गेल, देखी छी एक बेर स्टार्ट क हुई नहीं होती तो गुरकाइए के तुम की करबे लगे में छी। स्टार्ट नहीं होई बाबा। देखिए स्टार्ट एक दू बारी देखी छी। हां बोलो आ गेलै जाइ छी। मर कर बंद हो गेलै, गैस तऽ खत्म भऽ गेल। पर गिरते रे मोन भीजे वाला है, केना दऽ दी है तो मोन खाइ गेल। बाप रे बाप, के भारी वाला के घर गाम देखे आयल छी। बही तू कते थाल है एकरा गाम में, थाह नहीं लगी है। वही तो तेलो खत्म भऽ गेलै। नेपाल सरकार तऽ कहने वही पेट्रोल है गाम में भेटबो नहीं करी है, पानी पर चले वाला सिस्टम तऽ लगेली है। ओ भैया हो आबन हो आज तेल हो। भैया छो ओ आबन आबन आगे कहीं का दूर आ गुरकाब। ओना तऽ देखै छो तो कहै छै कोन डीजे वाला के गाम में चलि आयल छी, वही तो राति भऽ गेल हमरा। या भाई आब वाई तेल अबै छी लाबऽ तऽ कई रुपया लेबा, वही तो इमरजेंसी कोटा दाम। रुक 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 वा तेल दै छिया लाबऽ हे वाई तेल ल लिअ। हम हे वाई बोतल में हम कहीं का टॉयलेट में छी, ल लिअ अहाँ। लऽ लै छी। अरे तऽ पैसा लेबा से काल्हि लऽ लिहा हमर नाम। नहीं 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 कोनो नाम उम नहीं, ये पैसा धऽ दिह। वही धऽ दै छियौ। हाँ धऽ दह। रुक पैसा धऽ देलियौ। हाँ हम अपन तेल धऽ लै छियौ। हाँ आ गाड़ी स्टार्ट कऽ के चलि जेबै। हाँ चलि जइह। हाँ धरा गेलै। भूख पानियो पिए वाला बोतल छै एहने। देखिए आब स्टार्ट होइ कि नहीं, 1 लीटर तऽ देलियै, 1 लीटर में काम नहीं, स्टार्टो नहीं होइ है गाड़ी। तऽ हम कहियो शहर नहीं ने छी, कहियो काल चढ़ै छी मात्र। देखिए स्टार्ट होइ गेलै। अरे बाप भऽ गेलै। हाँ, एकरा बोलू आ देखी घरे के जाइ छी रस्ते रस्ते। तऽ गाड़ियो खराब भऽ गेल, केना हम जाउ नहीं जाउ। जाइ छी देखी, साफ सुथरा करिए देबै बुझली ने, सब साफ सुथरा भए गेल। आब एकरा सबके दऽ दै छियै अपन लगे, जकरा लग सब भाड़ा में लायल छै से लगे। जाइ छी घरे देखी छड़ा सब साफ सुथरा करिए देने, धऽ देबै सामान सब अपन लगे। रे कोई नहीं छै घरे, ले सामान सब आनि लगा। कोई नहीं छै घरे रे। हां भैया धऽ दह। ओकरा उ जकरा से भाड़ा में लेने से नहीं एलौ, हम फोन कर देलियै। ओकरा कहीं लगा दे, तू जे पैसा लेती ने हम दऽ देबै। ओकरा बढ़िया से सजा दे, साँझ उझ भऽ गेलै आब अच्छे से कर, लाइट उट से जरबा लीहे, जे पैसा लेती हम दऽ देबै। फोन केने छलै मिता यौ, कतऽ गेलियै? हां देख बैठल छी मिता, लाइट उट धैने छी तऽ। हाँ कहाँ बो या ने रुकू लगा दै छी, रुकू लगा दियौ, साँझ पड़ि गेलै। हां लगा दै छी। मिता ने कहीं लाइट लगबऽ के। देखा के अबै छी मिता। ले अभी बाहर जल्दी। मिता फोन केले अहीं छली मिता फोन केने? हाँ हाँ आउ ना। कैला ओ तऽ अहाँके भैया तऽ लाइट लगे गेल छल। तखने लगाबऽ के के अहाँके भैया नहीं फोन केलक, अहाँ फोन केलियै? भैया नहीं घरे। कतऽ चलि गेल? अभी तऽ लाइट उट लऽ के आयल। की जाने गेलियै। आब कतऽ चलि गेल? रुकू आब तऽ लगबे लगाइए दै छी, आयल छी तऽ आब रुकू लगाइए दै छी। बन गेलियै एकरा दुकान नहि छलियै ऊपर नहीं पड़ी ऊपर। जखन तक नहीं एलियै। ये ऑपरेटर वाले कतऽ भाग गेल? मुरारी ऑपरेटर बड़ वही खराब तो बात पड़ी। करी। तोरा आलू सब केना करी तोरा?